मतलब जानकी नवमी कहिया छै? ई हमरा तऽ नहि बुझल। जानकी नवमी की होइ छै से बुझल अछि? इहो नहि बुझल अछि। सेहो नहि बुझल अछि। जानकी नवमी तऽ बुझल यऽ? नहि, नहि बुझल। कहिया होइ छै? सेहो नहि बुझल। जानकी नवमी तऽ बुझल यऽ अहाँके? नहि। कहिया होइ छै से बुझल यऽ? जानकी नवमी कहिया छै? हमरा नहि पता है। आ जानकी नवमी की होइ छै? किछु नहि पता है। सेहो नहि पता। जानकी नवमी तऽ बुझल यऽ अहाँके? नहि, हमरा नहि बुझल यऽ। कहिया होइ छै? सेहो नहि पता यऽ। यह हालत अछि जानकीक नैहर अर्थात मिथिलाक, जतऽ लोकके रामनवमी तऽ मोन रहै छै मुदा बेटीक जन्मदिन नहि, कारण अदौसँ अवहेलित होइत बेटीके टिपेन नहि बनाओल जाइ छै। नमस्कार, अपने लोकनि देख रहल छी समदिया .com, हम छी अक्षय। कहबाक लेल तऽ बैसाख शुक्ल पक्ष नवमी तिथिके जानकी नवमी अर्थात मैथिली दिवस के रूप में मनाओल जाइत अछि, मुदा त्रेतासँ आइ धरि अपन दिवस के प्रतीक्षा में बैसल मैथिली अवहेलनाक सियाह रातिमे अहुछिया काटि रहली अछि। त्रेता में राम संग 14 वर्षक वनवास कटलाक बाद मैथिली के पुण्य वनवासक कारण छल जे ओ रावण अर्थात ब्राह्मणक संग रहि कऽ आयल छली। युग बदलल, सदी बदलल, तैँ कि मैथिलीक नियत बदलल नहि। कलयुग में मैथिली ब्राह्मणक भाषा कहि लांछित भऽ रहली अछि। यद्यपि आइयो रावणे जकाँ मैथिलीक अपहरण करबाक आरोप ब्राह्मण पर लगैत रहल अछि। एहि सम्बन्धमे आजुक सीता अर्थात मैथिलानी की सोचै छथि, ई जनबाक प्रयास केलक समदिया .com। सुनल जाओ संचारकर्मी, साहित्यकर्मी और संगहि लोक गायिका रूपा झा के। मैथिली पर आरोप लगै छै, मैथिली भाषा पर आरोप लगै छै जे ई ब्राह्मणके भाषा छै, मुदा हम कहब जे मैथिलीके बचा कऽ रखने छथि ब्राह्मण तऽ रखने छथि, मुदा बेसी जँ हमसब देखै छी तऽ गाम घरमे जे ब्राह्मण अतिरिक्त लोकसब छथि से सब बेसी एहि भाषाके बचा कऽ रखने छथि, मुदा आरोप लगैत एलैए किया तऽ राज्यविहीनताके अवस्था छै। एहि भाषाके जहन बात करबै तऽ सब गोटाके भाषा अछि मैथिली, हमसब सब गोटा बजै छी मैथिली। मैथिली माटिक धिया थिकी, माटिक लोकक बीच रहली, सम्भ्रान्तक द्वारि पर कहियो नहि गेली। जहिया जहिया राज्याभिषेकक अवसर आयल मैथिलीके वनवास जयबाक लेल विवश होबऽ पड़ल। स्थिति एखनो वएह छै। बिहार बनल तऽ मिथिला मैथिलीके वनवास भेटल, उम्हर मधेशक बात भऽ रहलैए तऽ मैथिलीके फेरसँ वनवासमे भेजबाक तैयारी चलि रहल छै। एहि सम्बन्धमे रूपा झाक विचार सुनल जाउ। मैथिलीके अवस्थाके बारेमे बात करबै जे एकर अवस्था की छै तऽ अपनो नहि बुझाइत रहै छै एकर अवस्थाके बारेमे की कहल जाय। एकटा की कहल जाइ छै जे अहाँ अपन बच्चाके, अपना बेटाके वा अपना धियापुताके अहाँ नहि दुलार मलार करबै तऽ लोकके कोन काज छै, अहाँ अपन बच्चाके अपने बाबू कहबै। मुदा अखनके अवस्था की छै जे हमसब अपन भाषा, अपन माटि पानिसँ अपने दूर भऽ रहल छी। घर घरेसँ मैथिली भगायल जा रहल छथि। कहऽके मतलब हमसब अपन धियापुता सङ्गे अपन भाषा बाजऽसँ परहेज करै छी। गाम घरमे तैयो कनि संतोषजनक अवस्था छै, मुदा जखन हमसब शहरिया भऽ जाइ छी, शहर चलि जाइ छी, दू पैसा कमाबऽ लागै छी, तकर मतलब होइ छै जे हमरा सबके अपन भाषा, अपन माटि पानिसँ हमरा सबके कटि जाइके अछि। हमरा सब पर लदि जाइत अछि दोसर भाषा। तऽ ई कोना कहि सकै छी जे मैथिलीके अवस्था बढ़िआँ छै वा मैथिली वनवाससँ घुरि एली है। अखनो जँ कहबै तऽ वनवासके अवस्था छैहे। भगवान तऽ 14 वर्ष पर वनवाससँ घुमि एलथि, मुदा नहि जानि जे मैथिली कहिया वनवाससँ वापस एती। आजुक सन्दर्भमे कही तऽ मैथिलीके वनवासक षड्यंत्र लिंक भाषा वा भाषिकाक स्वर्ण मृग रचि रहल अछि, वा एना कही जे जेना त्रेतामे सीताके मैथिलीके स्वर्ण मृग छलने छल, तहिना आइयो ई लिंक भाषाक स्वर्ण मृग हमर अहाँक मैथिलीके छलि रहल अछि। आ हमरा लोकनि मायावी स्वर्णमृग मारबाक लौलमे बेर बेर अपन मैथिलीक अस्तित्व पर संकट उत्पन्न करैत रहै छी। युग युगान्तरसँ स्वर्णमृगक बहन्ने ठकाइत आबि रहल अपन मैथिलीक सन्दर्भमे की कहै छथि मैथिलानी रूपा झा महत्वपूर्ण अछि। एकरा लेल कोनो बड़का बात नहि छै। हमसब अपन यदि मानसिकताके बदलि ली जे नहि, हमरा सबके अपन भाषा, अपन माटि पानिसँ स्नेह करबाक अछि, जड़ि वएह अछि, तकरा बाद कोनो वनवासके बात नहि रहि जेतै। इएह कहब हम सब गोटासँ आग्रह करब जे अपन चीजके अपने बुझियौ, महत्व दियौ। कहल जाइ छै जे हरिणके भीतरमे जे ओ कस्तूरी जे मृग छै तकरा अपने नहि बुझल छै ओकरा भीतर की छै। हमसब सएह छी, सएह अवस्थामे छी। सब गोटा एहि बात पर ध्यान दी। कहबामे कनियो असौकर्ज नहि जे सीतामढ़ीसँ लंका धरि भाया जनकपुर अयोध्या जानकी अर्थात हमर अहाँक मैथिली अवहेलित होइत रहली, प्रताड़ित होइत रहली। माटिक कोखिसँ जन्मल जानकी वेदवती अवतार मानल जाइ छथि। मैथिली लक्ष्मी अवतार थिकी, तैँ मिथिलामे आइयो बेटीके वचनसँ लक्ष्मी रूप मानल जाइत अछि, मुदा मोनसँ एखनहु नहि। तखन भरोस एतबहि अछि जे मैथिली आइ ने काल्हि पुनि अपन कंगुरिया आंगुर पर शिव धनुष उठा मैथिलीक अस्तित्वक प्रमाण देती। मैथिल प्रशांतक सहयोगमे समदिया.com लेल अक्षय सन्नी।